के कारण है। तऽ अपने सब जुड़ू आओर हमरा ढेर सारा कंग्रेचुलेशन पठा दू। हम एहि दुआरे लाइव आयल छी आइ, कैलाकि हमर चैनल 1 लाख सब्सक्राइबर गेन कऽ लेने है। तऽ अपने सब कतऽ छी? चलू, जे बाजऽ के अहाँ माइकमे बाजू। ताले हम बजै छी। हेलो हेलो, थोड़ा इको बढ़ाइए, इको बढ़ाइए। हेलो हेलो हेलो, थोड़ा बेस, थोड़ा बेस। हेलो हेलो हेलो, ठीक है, ठीक है। हेलो, ये माइक काम नहीं कर रहा है। हैया हैया, एहिमे फिल्टर नहीं लगे, लेकिन फिल्टर लेते तऽ कमाल के बात रहती। अरे, लग रहा है अहू में। आ एकटा पलंगिया गे सरधा, आरो तुही सुतबई ना। गाना गावे के छै तोरा मालूम है? भगवान वाला धार्मिक। ए, भोजपुरी गावे चले तऽ भगवान वाला गावे। ला अथी बा गाबू, गोपीचंद वाला। हाँ, गाओ। जे दिन गावे के गावे। नवे तहा महीना रे गोपीचंद, बोले बुढ़िया सुनते तो तो कहते। आ मैया तो रेडियो लगबे ना तो बुढ़िया- रखली हम बुढ़िया आई तक सुनते गर्भ रहते। आ में। कानैत रहते। आ नवे तहा महीना मारे गोपीचंद, आ मैया तो रखली गर्भ में। बहुत बेजोड़ गाना है। आ दसवा एकर गुरुजी गावे है, महीनवा में एकर दुइये टोप गावे। जहान हमारे दुइये टोप गावे। के। आ बंद कर दे। आ तऽ इहो गबने छै। आ तोहर हे जनमल रे दुलरा, आ गया रे गजाधर गेलिए। आ तोहर हे जनमल रे दुलरा, आ गया रे गजाधर गेलिए। आए को दिन के खुनवा मैया के निरह करे रे की। हमरा गाँव आ में एकटा और लाइन छै। हमरा गाँव में अहि जाते एगो छोड़ा है जदुआ में, ओकर अहाँ चिन्हतो भाई। So thank you, thank you. ओ ओकर ढेर सारा। और अहाँ सबसे इहो उम्मीद छलै कि हमर सब्सक्राइबर छी और एगो एहिके नाता लवटोली से के पांचो छोड़ा अपना एरिया के से गोपीचंद में चलि जा, ओ पांचो एमडी दबाया। कहिया अयतै दाइ? आ भागिन के अयतै। गफार के बेटा छलै। आ तब एकटा लाइन छै, लास्ट छै। जय हम जनती रे गोपीचंद, आ जोगिया रे फकीर तू बनबे। आ जय हम जनती रे गोपीचंद, आ जोगिया रे फकीर तू बनबे। आ सोरी घर में नुनमा तोरा चटहा देती रे की। आ सोरी घर में नुनमा तोरा चटहा देती रे की। महावीर जोगी एहिठाम रहै स्टेशन ने, एहि एरिया में एना के ओ हाँ, बड़ पसंद। गाबे लगै है, एते पसंद पड़त। Thank you. अभी तऽ हम ठीक है। अभी तऽ हम सिखबे करै छी। धीरे धीरे गला बनते ने, सिखबै, दोसर के सुनबै, बहुत सिखबै बेजोड़ है तब। ई गोपीचंद वाला छौड़ा गावे, पूरे बलारे भरि गेल। क्रो अथी होइ छै कि क्रोध आवे लोग के। आ कहल कि एकरा रहला तऽ कहलकै नहि, अभी नहि। अगर मामा मामा सब चिन्ह लेलकै। ई चीज सुनना। ओकर भाय नहि अच्छा, चिन्ह। ई चीज सुनना, सब दिन होते न एक समान। एहिमे कथी, एहिमे कथी के बीचमे कथी के अंतरा है? देना एक दिन राजा हरिचंद्र गिरे कंचन भरे खजाना जी, कंचन भरे खजाना। एक दिन राजा हरिचंद्र गृह कंचन भरे खजाना जी, कंचन भरे खजाना। एक दिन भरे डोम घर पानी, एक दिन भरे डोम घर पानी, मर घट गए निशाना, सही कि कहना सब सही बात। दिन होत न एक समान। फिल्म में नहीं देखे छो, एके घाट पर गुंडा सब एना कुदाबैत रहे छै, जब गुंडा के करके पाली सुनाबै आबै छै गाइ। औजा आदमी वाच कर रहल है, लाइव चल रहल है अखनी अंकल। स्टार्ट केले छियै? हाँ, लाइव स्टार्ट है हमें। अंकल के एक बार दिखा दियो। अरे देखले छियै, बहुत नीक सब बनबै। अंकल लेकिन पूरा बनबै रहते हैं। बहुत नीक सब। सो बहुत नीक भजन, thank you Krishna Yadav ji. देखे चाहनियों को लोग सुनी है। गाइज, हम जे सीखे छियै हम ओ गुनगुनाइते रहै छियै आओर ओहि गुनगुनेलासँ हमरा प्रैक्टिस बनै है। नहीं, बहुत बढ़िया। ताहिके लागि करै छियै। बहुत बेस्ट बनेलू है। हमरा ओते टैलेंट नहि है, लेकिन कुछ जे है टीवी में देखैत अपन। रहै छियै, बनेले रही बड़ी बेस्ट। हाय हेलो, हाँ, ओहि सबमे ओहि सबमे गबने रहै छै बहुत। बहुते गाबले रही, बहुत बेस्ट लोग। एकटा बहिन पर ही अपने लिख कऽ हमर डायरेक्टर रहै गबैने, जे बहिन से भिक्षा मांगे जाइ छी ने तऽ बहिन नहि चिन्हित रहै कि। हाँ, जोगी है। हाँ, जोगी के भेष में बहिन नहि चिन्हित रहै छै। नहि। तऽ बहिन के कहै छै, ओहि जे बहिन के कहै छै कथी, केहन हा कठोर भेले हमरा बिसरि गेले, केहन हा कठोर भेले हमरा बिसरि गेले, किया गे बहिनिया कपड़ा बदलते चेहरा बदलिए गेल की। बहिन के कहै छै हमर कपड़ा बदलते ई चेहरा बदलि गेलै की, जे तू हमरा नहि चिन्है छै, अपना सहोदरा के तऽ कम से कम चिन्ह, लेकिन बहिन तैयो नहि चिन्है है। आई दुर्घटना चलि मतलब गेल ई विदेश। गाइज, ई स्टोरी अपने सबके जे सुनली अखनी हमरा मुँहसँ, ई स्टोरी कते कोइ देखने छी से कहू। लाइक गाम घर चैनल कथी। ओ जे रहै छल गाँव से चलि गेल विदेश। अमेरिका चलि गेल? हाँ, अमेरिका। हमरा मन नहि माने। हाँ। अहाँ सच कही। यो गैरेज में गेली अमेरिका काम कर, गैरेज के काम में। हाँ, अरे लाइन मारै छै। लाइन मारा नहीं गेले, गैरेज में काम कर नहीं, गेलै। एकर वही चुटपुटा ओहि दुआरे लाइन मारै। हम देखने छियै। आ कृष्णा यादव जी, thank you. देखले एक आदमी देखने छियै, कैलाकि ई एहि स्टोरी में हम बहुते मेहनत करै छियै और नहीं यौ, गाबो के सीखने छियै। ला, बेसी हल्ला। ताहि दुआरे ई कहै कथी के अंकल? अमेरिका चलि अहीँके दियाद। हम जेसीबी में बूफर लगा के हम सुनै छी, शुरू काम करै छी। सऊदी अरबिया। अच्छा अच्छा, सऊदी अरबिया से अपने सुनि रहल छी। छुटिए। चलू, बहुत बहुत दिल से धन्यवाद है अपने के। रूपचंद भाई जी, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। पूजा मंडल जी बहन, जय श्री राम। सो गाइज, आइके जे ई हमर वीडियो छलै लाइव स्ट्रीम, आओर ई लाइव स्ट्रीम एहिके आधारित छलै जेकि हमर 1 लाख सब्सक्राइबर कम्प्लीट भऽ गेलै चैनलपर, ताहिके लागि ढेर सारा कंग्रेचुलेशन हमरा मिलैके चाही छलै, तऽ अपने सब देली, खुशी लागल। आओर के छै? Hello sir, hello Mukesh Kumar Mandal ji, हाय। आओर फाइनली हमरा खानाके भी समय भऽ गेलै, भूख लागऽ लगलै। बगैर फिल्टर के ठीक छै? आप बगैर फिल्टर के ठीक छियै? अच्छा अच्छा, हम बगैर फिल्टरेके रहऽ पड़लै, नहि कोनो बात एहिमे। हम लड़के थोड़े छी जे मेकअप कऽ कऽ सुन्दर तोरा देखेबऽ। वीडियो देखै छी, अहाँके बिग फैन छी, thank you. Okay Rohit Kumar Kushiyar ji, okay, thank you. सब सब कैसे ये ठंडी ठंडी वाला फैन है। Hi, congratulation for 1 lakh subscriber, thank you, thank you, thank you. सब जना के दिल से thank you. और जते कोई हमर वीडियो देख देली सबके के दिल से thank you. और जते कोई कमेंट केली और कमेंट जकरा सबके नहीं पढ़ सकली, तेकरा अपन तेकरा तेकरा सबके लाइक कान पकड़ के माफी चाहै छी। और कैलाकि हम गानाके सुर तालमे लागि गेल छली, अंकलके गाना सुनबै छली आ ओहिके साथ साथ अहूँ सबके सुनबै छली। तऽ धेरै धेरै बधाई छ रूपचंद भाई, thank you. Ritu Jha ji, thank you. और लव you all सब कोई के, जते कोई सपोर्ट कर दिली। और ई वीडियो देख कऽ फिर भी जते कोई सपोर्ट करब सब कोई के दिल से धन्यवाद। और चलू एहने सब दिन हमर चैनल अगाड़ी ग्रो करैत रहै, अपने सबसँ आश रहत हमर। चलू यदि नीक लागल वीडियो तऽ एहि वीडियोके लाइक कऽ कऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, नया छी तऽ चैनल पर।